नमस्कार। मिथिलाक्षर अभ्यास में आई अपने सब संयुक्ताक्षर प्रकरण में तवर्ग के अंतर्गत त के संयुक्ताक्षर देखब आ त के संयुक्ताक्षर में किछु क्लिष्टता छै तऽ ताहि कारण से एकरा दू भाग में अहाँके बतायल जायत। तऽ सर्वप्रथम तवर्ग के अंतर्गत त के प्रथम भाग देखियौ। प्रथम भाग के अंतर्गत एकटा देखियौ त के हलंत, त के हलंत, हलंत जे एना कऽ लगबै छी अपने सब, तऽ तकरा केना लिखल जाइ छै मिथिलाक्षर में से देखियौ। एकरा लिखै के दू तीन टा तरीका छै। प्रथम तरीका तऽ ई छै जे एगो एना के एना के आकार बनबैत एना कऽ आनू, एतऽ आनू, एकरा सीधा लाइन कऽ दियौ। ठीक, ई एगो तरीका छै। दोसर तरीका जे छै से इएह तरीका लगभग लगभग छै, एकरे कनि सरल कऽ देने छै, ई एना कऽ दियौ। ठीक, कोना देख लियौ, ई एना कऽ अनलहुँ आ एना कऽ दियौ। ठीक छै। तेसर तरीका जे बतायल गेल छै से की छै, तऽ त एना के लिखू, ई त लिखलहुँ, ऊपर में डेढ़ देलियै, एकरे एना के जे छै से हलन जकाँ लगा देलियै। तऽ ई तीनू तरीका छै, इहो तरीका छै, इहो तरीका छै और इहो तरीका छै त हलंत लिखे के। आब आबू संयुक्ताक्षर के प्रकरण में। तऽ संयुक्ताक्षर प्रकरण में सर्वप्रथम देखियौ त आ क के संयुक्ताक्षर, त आ क के संयुक्ताक्षर बहुत आसान छै, कनिक अंतर छै जे एखन तक अपने सब संयुक्ताक्षर देखलहुँ हैं। सर्वप्रथम देखियौ एहिके लेल क बना लिअ, क बना लेलहुँ। एक आर के जे मात्रा लगबै छलियै अपने सब, पाछा से एना के ई आगा में ई आकार लगा दै छलियै, इएह आकार इहो में लगतै। एना के ई एहिमे ई का ई एक आर के मात्रा एना के जे लगबै छलियै तेना के ई आकार जोड़ि दियौ आ एहिमे जे छै से एना के हलंत लगा दियौ। ई भऽ गेलै क आ त के संयुक्ताक्षर। पुनः देखियौ ई क बनेलहुँ, एहिमे जे मात्रा लगबै छलियै तेना के ई लगा दियौ आ ई एना के हलंत कऽ दियौ। क आ त के संयुक्ताक्षर भऽ गेलै, त आ क के संयुक्ताक्षर। तहिना देखियौ त आ ख के संयुक्ताक्षर, त आ ख के संयुक्त। ख केना बनबै छी मिथिलाक्षर अपने सब, एना के बनेलहुँ, इएह में आकार जोड़ि दियौ आ ई हलंत लगा दियौ, त आ ख के संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः देखियौ एना के ख बनेलहुँ आ इएह में ई आकार जोड़ि दियौ, एना के हलंत लगा दियौ, त आ ख के संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः आब देखियौ त आर नौ के संयुक्ताक्षर, त आ नौ के संयुक्ताक्षर, तऽ नौ बनाउ। ठीक, इएह में छै से एना के ई आकार जोड़ि देलियै आ ई हलंत लगा देलियै, तऽ त आ नौ के संयुक्ताक्षर भऽ गेलै। तहिना देखियौ त आ प के संयुक्ताक्षर, त आ प के संयुक्ताक्षर, तऽ प बनाउ। ठीक छै, इम्हर डाँढ़ नहि होइ छै तऽ एकरा इएह आकार में एना के जोड़ि देलियै आ ई हलंत लगा देलियै, तऽ त आ प के संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः देखियौ ई प बनेलहुँ, ठीक छै, एहिमे ई आकृति जोड़ि देलियै आ हलंत लगा देलियै, त आ प के संयुक्ताक्षर भऽ गेलै। तेना देखियौ त आ म के संयुक्ताक्षर, त आ म के संयुक्ताक्षर, तऽ म बनाउ एना कऽ, म बनेलहुँ, एहिमे ई आकार जोड़ि देलियै आ ई हलंत लगा त आ म के संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः देखियौ एना कऽ म बनेलहुँ, इएहमे ई आकार जोड़ि देलियै, हलंत लगा देलियै, त आ म के संयुक्ताक्षर भऽ गेलै। तहिना त आ स के संयुक्ताक्षर देखियौ, त आ स के संयुक्ताक्षर, तऽ स बना लिअ। स केना बनबै छलियै, एना कऽ एकरे अनै छलहुँ हेँ। ठीक छै, इएहमे ई आकार जोड़ि दियौ आ ई आकृति लगा दियौ, तऽ त आ स के संयुक्ताक्षर भऽ गेलै। तऽ एहि पर आधारित किछु शब्द देखियौ। संयुक्ताक्षरक तवर्ग के दोसर भाग में अहाँके किछु और संयुक्ताक्षर बतायल जायत। एखन तक जे अहाँके बतायल गेल से बतायल गेल त के हलंत, त आ क के संयुक्ताक्षर, त ख के संयुक्ताक्षर, त न के संयुक्ताक्षर, त प के संयुक्ताक्षर, त म के संयुक्ताक्षर आ त आ स के संयुक्ताक्षर। एहि पर आधारित किछु शब्द देखियौ। सर्वप्रथम एगो लिखल छै उत्कंठा, तऽ उ केना बनबै छियै, एना के ई आकार बनबै छलियै, त आ क के संयुक्ताक्षर छै तऽ क बनेलहुँ। ठीक, एहिमे ई मात्रा ई लगबै छलियै से, आ एना के ई भऽ गेल त क के संयुक्ताक्षर। आ न आ ण आ ठ के संयुक्ताक्षर केना बनबै छलियै, तऽ एना के अनै छलहुँ हेँ, एकरे एना के अनैत ई भऽ गेल, आ के मात्रा लगल तऽ उत्कंठा। तेना एगो शब्द देखियौ प्रयत्न, प में र के मात्रा लागल छै तऽ ई प लिखलहुँ पहिने, र के मात्रा लगा दियौ, ई र संयुक्ताक्षर प र के प र प्र आ य बना दियौ तऽ ई अहाँके य बनि गेल, बिंदी नीचा में देलियै। प्रेय आ त आ न के संयुक्ताक्षर छै तऽ एना कऽ न बनाउ, एहिमे आकृति लगेलियै, एना के हलंत लगा दियै, भऽ गेलै प्रयत्न। तहिना एगो शब्द देखियौ, उत्पल। उत्पल तऽ उ बनाउ, त आ प के संयुक्ताक्षर छै, तऽ ई त, ई प भऽ गेल, एहिमे ई लगा देलियै त के, आ हलंत कऽ देलियै उ त प, आ त प के संयुक्ताक्षर भऽ गेलै, आ ल, तऽ ल बना दियौ, ल एना के बनबै छियै तऽ ई भऽ गेल उत्पल। तहिना एगो शब्द छै परमात्मा। परमात्मा तऽ प बनाउ, ई भऽ गेल प, र केना बनबै छियै, ई भऽ गेल र, पर मा म के लगबियौ तऽ म में आ के मात्रा, पर मा आ त म के संयुक्ताक्षर छै तऽ म बनाउ, ठीक, इएहमे ई लगाउ, हलंत लगेलियै, एहिमे फेर आ के मात्रा छै तऽ आ के मात्रा लगा दियौ, ई भऽ गेलै परमात्मा, परमात्मा। ठीक, तऽ एहिना अहाँ अपना मोनसँ सेहो किछु शब्द बनाउ आओर एकर बढ़िआँसँ अभ्यास करू। दोसर भागमे जे छै से किछु अहाँके आओर तवर तवर के अन्तर्गत त के संयुक्ताक्षर बतायल जायत, तबे तक एकर अभ्यास करू। जय मिथिला।